हम नहीं जियबै दुनिया में। ये कल कहै छी फांसी लगा के मर जाबो त कोन गलती भेल हमरा से? ये कम से कम बात त कहू। अय्या, अरे बात कथी कहू? आय, अहाँ सब हमर दुख नहीं बुझब त हम ककरा कहै ला जाइ? कोन दुख के बारे में कहै छी? अहाँ जे कहब से मानब, लेकिन कम से कम बात त कहू। हम नहीं सुनब बाबू हो। आब कतौ जाब? आय, पहिले चलो। छोड़ू, छोड़ू, हमरा मरे दिया। मैं गए। हमरा नहीं। कैला मर दिए? की बात? एहि ये दुनिया कैला में मर नहीं जिए के या, हमरा नहीं जिए के या। कैले? कोई हमर अपन नहीं है। अरे हम छी ना अपन, हम भौजाई छी ना अपन अहाँ के। अब के अलुआ पर गेलै भौजाई? आँय, हम तऽ वही बिसरि गेलहुँ। हमर संसार अन्हार भऽ गेल जहिया हमर माय बाप ओहि दुनिया छोड़ि कऽ चलि गेल। अरे माय भौजाई ककर के होइ है? लेकिन हम छी अहाँ के अपन। जहन अपन रहितौ तऽ हम एना बेटुला जकाँ बौएबे नहि करितौ, बौएबे नहि करितौ। आइ आइ देखियौ तऽ एना तऽ बतुओ नहि बने रहने बने बौआ हे कन, तेना हम बौआइ छी। लेकिन बात की है, कहू ना। जे भी बात या खोल के कहू, तकर बाद हम ना बुझबै। आ सबके बियाह भेलै, अहाँ मार कपारी जरि गेलै। आ सबके बियाह भेलै, हमार कपारी जरि गेलै। किया हो भौजी, आ कहिया हे तै हमारो बियाह बना हो? किया हो भौजी, कहिया हे तै हमारो बियाह बना? बौआ, घबराओ नहीं। यहाँ जाइ छी हम, छोटका काका से बात करे छी अहाँ के शादी के बारे में। कहबै कि कोई लड़की उड़की देखथुन, किया कि आई अगर अहाँ के माय बाबू यानी कि हमर सास ससुर जिंदा रहथिन तो अपने से घटकैती करथिन, अपने से लड़की देख कर नीक आ तब अहाँ के शादी करथिन। लेकिन बाबूजी तऽ दुनिया में नहीं छथिन, तऽ छोटका काका तऽ छथिन ना अपन। आँय? भौजी, आगे हम अगर जे अहाँ हमरा बियाह करा देबै तऽ ई एहसान कहियो नहि बिसरब भौजी। आइ आइ देखियौ, हमरा तुरिया के जतेक छौड़ा सब छलै सबके बियाह शादी भऽ गेलै, एगो दूगो धिया पुता जन्मा लेलकै। अच्छा, कोई बात नहीं बौआ, जे भेलै से भेलै। आब अहाँ कनिको नहि घबराउ, अहूँके शादी जल्द से जल्द होतै। खाली हम जाकऽ छोटका काका से पहिले बात कऽ के आबै छी। हाँ, ठीक छै। देखू कुटुम, सबटा बात हम अहाँके बुझि गेलहुँ। अहाँके एकटा बहिन यऽ, ओकरा बियाह करबाक छै, लेकिन अड़चन एके गो छै कि बौक छै। लेकिन घबराइके कोनो बात नहि छै। हमर नाम छै घरजोरा राम हर हर खटखट, बुझलियै? तऽ तें दुआरे जे छै से अन्हरा लुल्हा बौक बता कुछो भी रहए तऽ हम शादी जे है से ओकरा करबा दै छियै। लेकिन एके गो बात छै कि अहाँके खर्चा लागत। कोई बात नहीं, 50,000 देब हम, अहाँ शादी करवा दिअ। तब तऽ बुझियौ रिश्ता पक्का। जखन ही अहाँ 50,000 देलियै, बुझियौ रिश्ता फाइनल। 22 तारीख के लगन छै, बुझलियै? इएह 22 के अहाँ तैयार करू। बुझियौ भऽ गेलै। हमरे नाम छै घर जोर आराम हर हर खटखट। काका। काका, गोर लागै छियै। कनिया, अच्छा निके रह, निके रह। चुना लाल। हाँ काका। अच्छा बैठुआ, की बात? हम बात इएह छलै, एकटा काज आयल छै हिनका पास। काज से? हाँ। अच्छा बाजा ना, की काज? बौआ, कहबै कि हम कहि दियै? कहियौ ना अहें। ए, काका देखथुन, हमरा घरमे तऽ कोइ छै नहि बड़ बुजुर्ग। हिनकर भैया भौजी तऽ पहिले ही एहि दुनिया से चलि गेलखिन। हाँ, से बात हाँ। तऽ सही छै। तऽ हमरा सबके देखनाहार देखनाहार के छै? हिनकर जे मतलब बौआ के बड़का भैया छै, ओहो तऽ बाहरे रहै छथिन। हाँ, तऽ हाँ। कोई भी जे काज होतै हमरा सबके घरमे तऽ हिनके ने कहबै। हाँ, तऽ हम तऽ सबटा काज अहाँके करिए दै छी। देखा, हमर माय बाबू मरैत मरैत तोरा कहि के गेल छला, कोनो तरह के दिक्कत होय तऽ तू कनि देखभाल कऽ दिहक, आ तू एको बेर देखभाल करबे रे नहि तऽ करै खाय के घटि गेलौ, आ खाय पिए ला नहि मिलै छौ तऽ चल हमरा एहिठिन चाउर दै छौ 10 किलो। छह। अरे खाय वाला बात नहि छै, खुआबै वाला बात छै। खुआबै वाला बात छै? हाँ। रे तऽ एते नीक भौजी छौ, उ नहि खुआबै छौ? नहि खियाबै छै कनिया? हैं? बाप के अलुआ कक्को जे है ना ऊँचे सुनै एकर। भौजी हमरा आब खुएतै? आइ हो, जे हमरा लगमे बैस के आ ओकरा हम खुएतियै आ उ हमरा खुएतै, उएह जब नहि है तऽ हम केकरा हम खुएयै? देख बौआ, तोरा पर रिश्ता जे है से हम 4 जगह लगेलियो, 4 जगह से घटक आयल छलो, लेकिन तोरा हाइट देख के घुमि घुमि चलि जाइ छौ, तऽ ओहिमे की करबिही से बता। तऽ की चाहै छह? खबर नहि तऽ बतू जे गाम माइक जइयै आइ। नहि बुझलियो, बियाह हेतौ, लेकिन तोरा तऽ पते हो कि हम घर जोर आराम हर हर खटखट छियै, केहनो के बियाह हम करा दै छियै। की कनिया? तऽ किया नहि भौजी, करवा दै बाजी। छथिन? बौआ के करवा देथुन ना शादी करवा बियाह। देबै, करवा बड देबै। जिद केने मर लए जाइ छलै, कहै छलै फांसी लगा के मरि जेबै। नहि नहि, मरे के तऽ बाते नहि छै। शादी जहाँ से हम 1 मिनट में करवा देबै, घबराए के कोनो बात नहीं छै, लेकिन एहि के लेल टाका चाही। टाका? हाँ, 50,000 रुपया दियौ आ तुरंत बियाह भऽ जेतै। केहन बात करै छा काका, केहन बात करै छा? आँय हो, अपन आदमी भऽ के आ तब टाका लेबह? की बौआ, ई हमर बिजनेस यऽ। हाँ। लेकिन बिजनेस में लोक बापो के नहीं छोड़ै छै। अच्छा कोई बात नहीं, कोई बात नहीं। बात रहलै पैसा के तऽ हिनका देबन। कते पैसा कहलखिन? 50,000 रुपया दियौ। देखियौ, हम लड़कियों वाला से 50,000 रुपया लै छियै आ लड़को वाला से 50,000 लै छियै। अच्छा। 1 लाख रुपया जखन हमरा भऽ जाइ छै, हाँ। तखन हम रिश्ता पक्का कऽ दै छियै। अच्छा कोई बात नहीं, हिनका 50,000 रुपया देलियनि। हाँ। हाँ। अहाँके भैया के फोन कऽ कऽ आ कहबै 50,000 भेज दियौ बाहरसँ, दऽ देबै काका के पैसा हम। काका, तऽ बियाह भऽ जेतै ना? हाँ बुझी, 50,000 देलियै, रिश्ता पक्का। तऽ लड़की देखथिन ना? ए, लड़की अरे नहि देखलह अखन जे एक आदमी उठि के गेलैया? हाँ। हुनके बहिन छै। अच्छा लड़की मिल गेल छै तऽ देख सुनी भऽ जेतै। देखा सुनी की करबै? आँय, हमरा पर विश्वास नहि छौ? हमरा पर विश्वास नहि छौ? तऽ आँय? तैयो काका देखा, चला बुला के बजा भुका के नहि देखबै तऽ केना हेतै? देख बौआ, हमरा पर विश्वास नहि छौ तऽ हमरा बस के बात नहि छौ, जो जा सकै छ तू सब। काका, काका। अरे चलू ने, कथी ला जिद केने छियै? अपन काका छथिन, थोड़े ने कुछो गलत करथिन। आँय, वएह तऽ हम कहि रहल छी। जब लड़की देखने तऽ छथिन तऽ शादी बियाह होय दियौ। आँय। तऽ ठीक छै भौजी, ठीक छै, तऽ हम राजी छी। अच्छा राजी छियै ना? हाँ। शादी खातिर? हाँ। तऽ काका कहिया के डेट रखलखिन? कहिया के? हाँ। अरे यह 22 तारीख के डेट बुझो पक्का। आँय, 22 तारीख के? हाँ रे बुआ। नाम नाम, हमर 22 तारीख के बियाह छै। हुर्रे। बुझा, बियाह के नाम सुन के कते खुश भऽ गेलै। आ जब बियाह के नाम सुन के कते खुश है तऽ पता नहीं शादी दिन कते खुश रहते हमर दियोर के ताय के ताय। अरे हेतै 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 हमर शादी आई हेतै, सुन के मन मा चाह कैया आ संट मारल देह गम कैया, आ सुन के मन मा चाह कैया आ संट मारल कोट गम कैया। अरे देवर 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 बात सुनो हमर देवर, अरे देवर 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 बात सुनो हमर देवर, आहा। बात सुन के मनवा चाह जय हे। कैया, जिया भौजी। संट मारलो सारी गम कैया, आहा। बात सुन के मनवा चाह कैया, आय हे। संट मारलो सारी गम कैया। भौजी, भौजी, आइ हम बड खुश छी। अरे तो खुश अहाँ रहबे कोना नहि, कियाकि आइ तऽ अहाँके खुशी के दिन यऽ। आइ तऽ हाँ, खुश भौजी। कोना नहि रहबै? जते खुश होय के हेतै तते खुश भऽ जाउ अहाँ, कियाकि आइ अहाँके शादी जे यऽ। हाँ, इएह दिन के इंतजार छै कि कहिया जाके हमर बियाह हेत। आइ हम एते खुश छी, एते खुश छी कि आइ मत पूछू, खुशी के मारे हम पागल भेल छी। तऽ कनै किया छै खुशी के दिन में अहाँ कनबै? ई खुशी के आंसू है कन भौजी। ओ। अरे एगो होइ छै गम के आंसू आ एगो होइ छै खुशी के आंसू। अच्छा। उएह खुशी के मारे हमरा कना गेल। ओ तऽ ई खुशी के आंसू भौजी है। खैर ई सब छोड़ू। अच्छा। आ कहलू कि हाँ। ई टेंट पंडाल कथी लए लगा लेलो? अरे बर बराती कखन जेतै अब तऽ से? बर बराती? हाँ। बौआ एगो बात कहो? के? बरियाती जेबै नहि? जेबै नहि? हाँ। मरबै, ई की बात बाजि रहल छी भौजी? सही कहि रहल छी। अरे एतऽ से बरियाती लऽ कऽ नहि जेबै अपना सब, लड़की लऽ कऽ एतऽ एथिन। लड़की लऽ कऽ एतै? एतै। हाँ, तें दुआरे तऽ मरबा सब बनबे टेंट पंडाल लगबोली, कियाकि शादी एतै होतै। यानी कि हम सासुर नहि जेबै? नहि बौआ, बुझियौ हे पता यऽ कैला? कियाकि लड़की बड गरीब घर के छै, बाप मतारि नहि है लड़की के, खाली एगो भैया है। हाँ। ओहो भैया शादी बियाह के बाद तऽ चलि जेतै, बुझा बाहर रहै है। आँय, तऽ भाय भौजाइ केकर की होइ छै से तऽ अहाँ जनिते छियै। बुझियौ, हमर तऽ मनोबले टूटि गेल। अरे कोई बात नहीं, अहाँ के जते जी करे के से अते करब ना। भौजी ये कहलहुँ की? जेकरा से हमरा बियाह हेतै, हाँ। ओ सुंदर है ना? बड़ सुंदर है कहा ना, काका कहलखिन कि एक एक नंबर लड़की है के छांटे वाला नहीं है, नहीं काट सके छी ओकरा। हमरा से नमहर है कि छोट है? नंबर है यहाँ से हाइट में। हमरा से नमहर है, नमहर है ना? ई। जा खेला करा कहीं के नहीं तन केना करे के गया, फिर बियाह भेले नहीं है ना, अखन से मन में लड्डू फूट रहल है। केना ने? चुनालाल रे। आय। मामी, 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 गोर लगती है। शादी बियाह के दिन वास्ते लेट कहै छै, नीक वाला बात नहीं छनी। दूर जो, दूर जो, दूर जो। आय, तोरा एको बेर अथी भेलौ? आय। बहिना के बियाह है सबेर सकाल जाइ छी 2 गो 4 गो गीतो गाब से लै ना। सुधा के। अरे चुनालाल तू तो केना केना का दिन उन ठेक लेल कनिया पंडाल यहाँ लागल छलिए। हाँ मामी नहीं बुझलखिन पूरा बात। शादी बियाह आते होते। ओ हाँ बारात लके अपना सब नहीं जेबै लड़की वाला के घर आते एथिन लड़की के लऽ कऽ। गरीब छै? बड गरीब मतार बाप नहीं छै, एगो खाली भाई छै, ओहो भाई बाहर में रहै छथिन। हाँ। तो कोना कोना के शादी बियाह होय त हम कहलियै हम कोई बात नहीं, हाँ। हमरा खाली लड़की से मतलब है, मतलब। खाली लड़की से बियाह भ जाए बस, हमरा घर में नीक जकाँ रसो बसो हमरा सब बने। भगना के बियाह हो जाए, हमर भगिन पुतौ चलि आबे। लेकिन देखू न अते देर भ गेलै कखन से तैयार छी अपना सब, लेकिन ही कक्का छोटका कक्का करके लड़की लऽ कऽ हम आबै छी, अखन तक लड़की लऽ कऽ नहि एलखिन, कहाँ रहि गेलखिन से नहि जाय। पहिले के लोग सब ढोल पिपी बाजा बजा के बियाह शादी करे छलै है, बुझलिए बउआ? हाँ। आज के लोग सब चोरा छिपा के शादी बियाह करे है कि लोग सब के मालूम नहीं चले, एते चतुर भ गेलै है ये गौआ घर के भौजी लोग सब। भोज दुआरे डराई है। आइए बउआ अहाँ कहलिए तब ना, आ नहीं तो अहाँ नहीं कहतिए तो हम की जाने गेलिए कि चोरापट्टी वाली के देर के शादी है। आँय? उ तो हम देखलिए ओकरा घर में टेंट और लागल तब हम बुझलिए कि चूना लाल के कहली कि बियाह छै। चलू ना, नहीं बजल के त की भ गेलै, हम बगैर बजैले चल जेबै आ देखबै त केना शादी बियाह करे है देर के। एलै शुभ के लगन मा शुभे हो शुभे, एलै शुभ के लगन मा शुभे हो शुभे, शुभे बोलू भैया शुभे बोलू भाभी, शुभे बोलू भैया शुभे बोलू भाभी, शुभे हो शुभे, आजू मंगल के दिन मा शुभे हो शुभे, आजू दशरथ आंगन मा शुभे हो शुभे, एलै शुभ के लगन मा शुभे हो शुभे, एलै शुभ के लगन मा शुभे हो शुभे। सुबह हो सुबह करू आय चोरा छिपा के देर के बियाह कर रहल छी। के बात कहलिए? टोला समाज के लोग के पूछलिए, दरो दियाद के पूछलिए। बैठू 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 बुआ ये बैठू बैठू की बैठू बैठू? ये दियादनी बैठू बैठू। देखो एको बेर चार पान लाने पूछ रहल है, कहै छी बैसू बैसू बैसू। राजू बौआ छाड़ो। ए दूर पूछो एको बेर जी कल बियाह में भेल। बैसा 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 बैसा। कैला तमसा गेलिए जल्दी जल्दी में आँय? भेल ताहि दुआरे। अहाँ देखे ने छलियै कि केहन दिन आ केहन राति छलैया। आँय हमर दियोर के एक तऽ घटक नहि कोनो आबै छलै, अबै छलै छाड़ि दै छलै। जल्दी जल्दी में धरफड़ ने बियाह भेलै, भऽ रहल छै लड़की मिललै, ओहो कक्का के मेहरबानी है, कक्का के धन्यवाद दै के चाही, एहन कक्का भगवान करे सब के देतै। वएह ने कक्का के हम जे मेहरबानी है कि लड़की ताकि कऽ देलखिन। हिते के बारे में सोचै छियै, क्या तऽ भतीजा छै ने। आ ये कक्का एगो बात कहू। कक्का लड़की ताकि देलखिन तऽ धरफड़ धरफड़ में सबटा ओरियान भेलै। सुनू ने, शादी धरफड़ बियाह धरफड़ में भऽ रहल। ओरियान भेलै। ए, केतनो धरफड़ में ओरियान होतै तऽ लोक अपन दर दियाद के पूछै है, नहीं गौआ के पूछलिए, दर दियाद के गेलिए पूछे से, से कहू ना। अरे अरे दिमाग से भाउजी, उतरि गेलै ये भाउजी, दियादनी। अहाँ की चाहै छियै हमरा बियाह में बाधा करबै? हम किया अहाँ के बियाह में बाधा करब? तऽ शुभ शुभ होय दियौ ना बियाह, होय दियौ ना। अच्छा, भोज भात हमरा सबके नहि देबै से चूना कहू लाल ना। बौआ आँय। हम अच्छा सब बम्बा उपाय वाली रहू। कनिया के भोज भात दऽ दिअ। आँय? अच्छा गेदैया गेदैया, लेकिन एगो बियाह। बात काका, पंडित जी के नहीं देखै छियै। इएह तऽ पंडित जी के कहनाइ तऽ बिसरि गेलियै हम। बुझा बुझक पंडित जी की ई हेतै? भोज भात के चक्कर में, हिनका चक्कर में तऽ यार हम बिसरि जाइ छी कोनो चौरा भी पट्टी बात। वाली कनिया तू घबरा नहीं, सबटा यहाँ करै छी। अहाँके भोज मिलत। अहाँ किया ने अहाँके पंडित खुआ के देब, पहिले अहाँके कहलियै? कहै छी तारे करू, पहिले बियाह होय दियौ सुबह सुबह। सब गाँव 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 कऽ लिअ। अरे पंडित जी नहीं है, हम छियै ने, हम जैसे अथी करा देबै। मरबा। ई शादी करबै। हम मंत्र पढ़ि देबै ने। तोरा के पंडित जी उठि के एलखिन हँ जे बियाह करा देथिन। अरे चुप ना, हमरा के ना तऽ शादी से मतलब यऽ, पंड मंत्र कोइ पढ़ो। काका हाँ बौआ। काका काका, जब की अते करबा? करबे केलखिन तऽ हाँ, ये कनि कोई बात शादी नहीं, हम छी ने सब कुछ हेतै। ला बौआ उठ, हाथ में हाथ धऽ तऽ पहिले कनिया के हाथ में हाथ धऽ। हाथ में हाथ। हाँ दियौ। हाँ, जा, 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 जा। ला तऽ दूध धान लिअ, दूध धान सब आदमी लिअ। ला बौआ तुम सब सबके दियौ कनिया हमरो तू दिअ। तू भी लाओ। विधि विधान भऽ से गेलै। विधि एकदम विधान से। एकदम बौआ घबरा नहीं, मंत्र एकदम। पढ़ि कऽ, बढ़िआँ से मंत्र मंत्र पढ़ि एकदम कऽ। अच्छा अच्छा ई ना होय कि मंत्र बिना नहि, ए, बिना मंत्र पढ़ले एगो शादी मंत्र बियाह करै पढ़बै आ बुझियौ बियाह भऽ जेतै। एके गो मंत्र में मरबै या एके गो मंत्र में सब देवी देवता छै कम से ने। कम 7 आ टा देख पंडित। ले, एके गो मंत्र ई में नहि सब होय देवी कि देवता। बिना मंत्र पढ़ले शादी बियाह करै छै तऽ शादी टिकै नहि, सेहो बात कहै एके गो मंत्र में सब देवी देवता आबि जाइ छै, वएह आशीर्वाद देत। बस हमरा इएह से मतलब यऽ। अले हाँ। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरि। दियौ दियौ छिट दुर्गा छत भऽ गेलै। आ उठू बुआ, जयमाला के कार्यक्रम से चालू करू। आ, उठा उठा भऽ गेलै। एक कते तू सब ई कोन नंगा बियाह करै माला। छथिन? आँय? तुरन्ते में स्वाति कऽ देलखिन। आ की करबा, समय छै जे पंडित जी एतै। आ, दियौ माला पेन्हेतै दा। बौआ पकड़ू पहिले, अहाँ पहिराउ तऽ। जयमाला का वक्त है देखो। पढ़ा पढ़ा पढ़ा। हाँ, ताली बजाओ। ताली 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 बजा। हमहूँ पढ़ा दिया। हाँ, हाँ, अब सिंदूरदान। हाँ से हाँ, सिंदूरदान। अच्छा कन्या बैठो, बैठो तो यहाँ। हमहूँ बैठ जाओ। ना। अरे ना, हो। आ, आ, तू पीछे, पीछा जा, पीछा। पीछे। काका मंत्र पढ़ो ना। हाँ, दियो ना। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरु ध्वजा मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय गीत उठाइए ना, तनोहरि गीत दुल्हा उठाइए। दुल्हन के मांग भरू। रघुवर सिंदूर लियो हाथ, सोने सुपारी के साथ, सीता उघारी लियो मांग सिंदूर लैला, सीता उघारी लियो मांग सिंदूर लैला। भगलै? हाँ। हाँ, भऽ गेलै। आब जे है से अपना कन्या? से अपना से बड़का के आशीर्वाद ल। अपना सब गोर के सबके गोर लागि ली तो। पहिले काका के, काका के पहिले, काका के। दुनू हाँ, प्राणी भेलै। एक साथे। एकदम एकदम आयुष्मान भव, सौभाग्यवती भव। गोर लागै छै काका। अच्छा, निक रहो, निक रहो हमर देवरानी, सोहागवती भव। भौजी। खुशी खुशी रहू आ चुना लाल के इधर साथ आइए में ना। कहीं छोड़बै? थोड़ा हमहूँ गोर लाग लेते हैं, गोर लागते हैं। अरे अरे, तो गोर लागले। गोर लागै छी, ये बमा पुरवाली। दो ना पुतो फलो। आय, निकालियै। बड़ खन खनाल छला बियाह ले बौआ बुल्हा। जा आब दुनू गोटे घर में। मामी, गोर लगती है। खुशी रह, खुशी रह। आ एम्हर के सब छै? ओ तो दोस्त यारी आ, लड़की के भैया। लड़की के भैया के। भैया के गोर लागि लिया कन्या। आ, कहलियन कि हमरा घर में हिनकर बहिन ना हिनकर बहिन के कहियो कोनो दिक्कत कोनो नहीं होतै। दिक्कत हम नहीं बड होतै। ख्याल रखबै, अपन बहिन जी का मानबै हम। रानी बन के रहते हैं सब, घबराओ नहीं। हाँ, कनिको घबराए के चोरा नहीं पट्टी छै। वाली कन्या। हाँ। हाँ, ला जाओ। अच्छा अच्छा, चलो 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 चलो। ये चारा पट्टी वाली, अब बियाह शादी भ गेला, भोज नहीं खिएबै? अरे हाँ, भाई, अहाँके भोज भोजे खियाएब। खाइ ला मारि के नहीं है। भोजे खियाएब। चौठारी दिन अहाँके भोज खिया बियाह देब। के खाए है, हम सब नहीं खाएब। अरे खिया अरे रे, आओ खियाब तक ना। भोज अहाँ किया घर पर आयल छियै? दुल्हिन धीरे धीरे चलियो ससुर गलिया, दुल्हिन धीरे धीरे चलियो ससुर गलिया, ससुर गलिया है भैंसुर गलिया, ससुर गलिया है भैंसुर गलिया, दुल्हिन सासू से बोलियो मधुर बोलिया, दुल्हिन सासू से बोलियो मधुर बोलिया, दुल्हिन धीरे धीरे चलियो ससुर गलिया, दुल्हिन धीरे धीरे चलियो ससुर गलिया। यौ बाबा, लियो, अब तऽ घर तक आनि देली, आब की करू? अब रहि की जाउ करबै? हमहूँ? अब की आब करबै? अहाँ सब रहू। नहीं नहीं नहीं, अहाँ सब घर से मुँह देख दिखा दियौ ना गे साई माय गे, समाज के। हम तऽ देखने छी बड़ सुंदर हमर देवरानी कन्या। बैठू बैठू तऽ। देखाओ कनी। हमर कनिया के दियादनी मुँह। बड सुंदर देखतो या इनका तऽ देखा देन तऽ लो। गे दाई, गे दाई, चांद के टुकड़ा है, बड सुंदर, लेकिन अहाँ के जोर से लाख दुआ चिक्कन है। गोर लगली। हाँ। मुँह देखाय कहाँ देलखिन? मुँह देखाय दी। अरे मुँह देखाय कहाँ देलखिन? ये हम कोनो बुझली कि अहाँ के सच्ची मुच्ची के शादी होया? हम तो सुनली जनते उनके बाद दौड़ल। सोनार के ऑर्डर देने छी। हाँ, तऽ चौठारी दिना ना हम कनिया के हाथ शंखा देब। हाथ शंखा। अरे बड़ नीक वाला बात छै। हाँ। उठ जा, उठ जा। आ सुन, कनिया के दिक्कत नहि देबही। नहि। कते खरनायल छलै बियाला। हाँ। ई कनिया करा देलखुन चौरा पट्टी वाली कनिया। आब तू कनिया के कोई चीज के दुख नहीं दिया। हाँ। खुशी खुशी रख। अरे भौजी रहते, हमर कनिया रहते ई घर में, और दोसर तेसर के है बे है? हाँ, दुख कोना देतै? एते दिन पर जे बियाह शादी भेलै, हमरो घर वाला से उम्र में बड़ है आ हमरा चार गो धिया पुता है, अखन तक एकरा बुसरियो ने भेलै। आ, की चाहै केना छी? दुख देतै? बेइज्जती खाली करैत रहै। कनिया के लग में नहीं बोलिए। ना, एना बात बोलते या। बाप रे बाप। चल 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 बाहर चल। हाँ, लगा लिया गेट सवेरे सकाल। दुनू के प्राणी के रह दियो। आ कहलिए यौ दियो। हाँ। हम रहू कि हमहूँ जाओ? आय, अहाँ सब की करब? जाउ ना ये, आय, जाउ ना, गेट गेट लगा लगा दियौ। दियो। अच्छा ठीक है, ठीक है, गेट लगा दै छी। दुनू प्राणी आराम से देखू, बड खाओ ख्याल छी। ये एगो बात कुछ कहू, ऊँच नीच अहाँ नहि भऽ कथी जायत। ला बीच में कबाब बनै छियै? आँय, सही बेचारा बात। एते दिन नया के बाद नया शादी शादी बियाह भेलै भेलै हँ। तो कनी घरवाली के साथे हंसते लेकिन बोलते। ये- हाँ हाँ ही। आब कनी हम सब कसो तऽ बनि गेलै, कनी तरुआ छै, बड़ कहै छी भोज नहि खियलकै, भोज नहि खियलकै। हाँ, ताहि दुआरे। कहला पर भोज खिलैतै। हाँ, कनिया खुआ लोक दर दियौ दिया हुनका। तो नहीं, लोक भोज भात दै है। अरे। एकरा हम कहबै तऽ ई हमरा देतै तरुआ भगरुआ सब छानि। कुछ देब। आज इतना खुशी मुझे मिला है, अब सन वो मिला है। कहलहुँ बलू, हम केहन लागै छी अहाँके? बाजू ना, बाजू ना। अरे हमरा तऽ यहाँ बड पसन्द लागै छी, लेकिन हम अहाँके पसन्द छी? मार बहिन, बाजबो नहि करै छी। हमरा पता छै कि अहाँ नया नया दुल्हिन छी, अहाँ अखन शरमाइत हेबै, लजाइत हेबै, लेकिन लजाइके कोनो बात नहि छै। अब अहाँके हम सएह भेलहुँ, अहाँ हमर बहू भेलियै, तऽ केकरा से लजेबै? आँय, आ एना जे लजेबै तऽ सोहाग रात केना मनेबै? बताउ ना, बताउ ना। भाई, ये बाजू ना, ये क्या भाई, ई की बाजलै? आँय, कहीं हमर कान खराब तऽ नहि भऽ गेलै? बुझा से एक बेर पूछि दे। हम बुझलहुँ, हम बुझलहुँ, लेकिन अहाँके भाषा नहि समझ पेलहुँ। कहलहुँ कि हम केहन लागै छियै? बाजू ना, केहन लागै छी? बाजू ना। ये ना किया केलकै कनिया? के मतलब बौकी छै, बौकी छै, बौकी छै, बौकी छै। ये काका। हाँ कनिया। केहन छन? बड बढ़िया छ, लेकिन ऐसे नहीं है वाला, जंगल दिया पड़त। अरे हिनका भोज देबै, घबराय किया छथिन? ई तऽ बस ओनाहिते नाश्ता पानी करवा रहल छियै। चौठारी के हम खूब बढ़िया जकाँ भोज देबन। हाँ, सएह तऽ बात छै, तऽ हम जे है से तोरा दियोर के बियाह नहि होइ छला, से हम करा देलियै। हाँ हाँ, ई तऽ बहुते बड़का। लेकिन एगो बात कहू? की? कहली कि तरुआ से हमरा सबके नहि मोन भरत। कहलियै तऽ कि चौठारी के बढ़िया जकाँ भोज देबै हम। लेकिन हम सब तऽ खा लेलियै, कनिया के आ चूना डाल के दिए ने तरुआ। बात सही कहै छै। कनिया, अहाँ जइयौ लेके। अच्छा, ठीक छै। आ हम बनबै छी। मामी, ई चुल्हिया लग में रहथो ने, हम जाइ छी। हाँ। घर में देखबै छी। हाँ। कनि ओकरा सबके जाइ। खुआ दै छी, ओकरा सबके मन होतै नहि। हाँ। ये कनिया, हाँ। कहली कि हम जाइ छी चौरापट्टी वाली। जाउ, जाउ, हमरो कनियो घर बरके पर खिया काम दियौ। काज यऽ, ठीक है? अच्छा, ठीक छै, जाउ ने तऽ, जाउ ने। आम ठीक है, देखै छी कनिया पर के। बड़ा टेस्टी तरुआ लागल लेकिन। यौ कुटुम जी, बैठले रहबै यहाँ कि चलबै अपना? नहि, चलै छी, चलै छी। चलू। कनिया, चलू। जाइ छी, हमरो बड काम यऽ। जाइ छथिन? हाँ। काका, कनि तरुआ और खात ने तब नहि जाइ। नहि, भेल नहि, बड भेल। जाहि दिना बड़का भोज करियै ताहि दिना आबि जेबै। अच्छा, तऽ भोज दिन बिसरथिन ने, सबेर सकाल अयथिन। अच्छा, ठीक छै। गे दैया, गे बात बात ने बिसराइ छै। तरुआ खुआ कऽ दुनू बड़ा नीक। कनि चुनलाल बौआ यौ, गे दैया, गे दैया, बुझा केना सुतल है। कनिया जागल है आ दुल्हा सुतल है के। बुझा तऽ एना में केना स्वागत मनैतै, केना आगे दिन दुनिया करतै? कह खेला करा के। कनिया, ये कनिया, हम अहाँके दियादनी छी, हमरा से नहीं शर्माओ। गरम गरम तरुआ छै, खा लिअ ना। गरम गरम तरुआ छै, खा लिअ। बुझा बेचारी कुछ नहीं बजे है, लाज दाख हो ये के की करते। धीरे धीरे रसते बसते तऽ अपने लाज दाख टूटते, तऽ खैते पीते हंसते बजते। बौआ यौ, चुनलाल बौआ यौ, उठू ना, गरम गरम तरुआ ले लिए, खाओ ना बौआ। गे दैया, गे दैया, एकरा की भऽ गेल है? कन्या के की भेलै? कहाँ उठे है? यौ चुनलाल बौआ। हाँ, बुझा गहरे नींद में तो नहीं है। की करिए? पानि लऽ कऽ, ओह अय्या, पानी अपने नींद खुलते। बौआ। छोड़बै। जा, जा। छोड़बै ना साके। कहाँ गेल साके? छोड़बै ना, छोड़बै ना। हाँ, हाँ। छोड़बै ना। जा, जा, यौ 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 चुनलाल बौआ यौ, गिमे गिमे, की भेलै, की भेलै? ये कनिया, की भेलै बौआ? किया कला भागलै? बाप बाप कका गदा गदा, देखऽ पड़तै की भेलै नहि भेलै। ये हमहूँ आलू यौ। छोड़बै ना सार पितिया के, पितिया के जितिया निकाल। आ, हाँ, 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 केकरा की करबै यौ? नहीं नहीं, आई दुइया गो चीज हेतै, आई रे के छै। मतलब? ले सैया के, ले सैया। यौ केकरा गदा गे गे मैं के केकरा खून करे गेलै? नहि जेबै तऽ मर्डर भऽ जेतै, खूना खूना भेल भाग जेतै। सार के छोड़बै नहीं, छोड़बै नहीं। हेतै राइया की केकरा छाइए से झगड़ा करबी ये कनिया कतऽ जाइ छियै ये हाय कतऽ जाइ छियै गदाई गदाई देखल के नहीं चुनल बुआ भागले जे हाँ, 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 आई पता नहीं खून को देते ई खून को देते हे भगवान देखियौ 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 ये कतऽ जाइ छियै ये बाप रे ई कनिया तऽ हमरा कहै छै आँखि में टकुआ भोंकि देबो आज न छोड़ेंगे उसे दम दमादम हे दम दमादम हे कई बे कए रे बहुत पता रे साधुआ आंख देख के उठ ले ग माय ग आय भाई हम आंख देख के नहीं उठे हैं उसको छोड़ेंगे नहीं छोड़ेंगे नहीं किया कूद गेले रोटी काट देंगे हम। गदाई गदाई केकरा कहल के छोड़ेंगे नहीं हाय केकरा मार देते ई मार देते केकरा कोई खाली मार देते हमरा तो ये चौरा बाप रे सीना रास्ता पर होटल ले होई छथिन का अहाँ के देवर कहलक हँ कि मार देबै केकरा मार देतै अरे वो तो हमरो नहीं पता केकरा कहे मारबे नहीं मारबे फिलहाल इनका सब बात में बात करे पहले हमरा दियोर के देखे के या पता नहीं केकर खून कर नहीं केकर खून से मारी ओकरा जाय दो ई ई की बच के चलि गेलै खून से मार हे, ये कनिया ये अहाँ तऽ ना लगतार कनिया छियै तऽ अहाँ किए दौड़ल भागल जाइ छी गेदाय गेदाय हमरा ई कहलकै काटि देबो हमरा बुझि पड़ै ई कनिया बौकी तऽ नहि है मुँह से गुनगुना के चलि गेलै जाइ छी पाछे पाछे देखै छियै कथी होइ है ये बुआ रुक जा ना ये केकरा मारबे ये कहिया गए ये कनिया ये ये रुकू ना ये ये कुछ कहू ना हमरा की बात भेलै रुकू ना राति में तते ने रसगुल्ला खा लेलियै एगो के बियाह में से खाली रसगुल्ला के रस चुअै छै आ पेंटोबा निकलबे नहि करै छै बाप रे के जा रे मार ली जाओ खून कऽ देबै यार ये कोई ना ये छोड़ दियो ना अरे खाइत घड़ी जे है से अठारह फिरत खाली दुश्मनो दुश्मनो के नहीं मार छै तू भतीजावा के मारे छै तुम एक नंबर का दुश्मन हो मेरा दुश्मन एक नंबर का दुश्मन रे उल्टे बियाह करा देलियै उल्टे दुश्मन कहै छै फट बाप के जल हुआ बियाह अरे भतीजा रे तू झाड़ा फिरत खला किया कह देला नतीजा नतीजा करेंगे नहीं हैं? तुमको हम कहे थे सुंदर कन्या जो बोले बाजे हमसे बतियाए उससे बियाह कराओ आई कौन बौकी से बियाह करा दिए हैं? बौकी बौकी देखी बौआ बात एना छै बुझली कि ने हम जे तोरा पहिले कहि दैतियौ बौकी छै तऽ बियाह नहि होय तको बुझली कि ने हाँ। आ तोरो बियाह जे गदया है गदया यानी के कनिया बौकी छै है केहन छथिन बेचारा के गर्दन में फसरी लगा देलखिन जब तोरा पता चला कि कन्या बौकी छै तऽ तू हमरा एकरा से बियाह किया करेला देखी बात एना है बौआ अगर हम नहीं झूठ बाजतियौ तऽ बियाहे नहीं तकू रे तोरो दिया झूठ बाजलिए कहलिए लड़का 40,000 के महीना कमाइ छै आँय आ तू कमाइ छै एकोटा रुपैआ से कह हमरो बारे में झूठ बाजल तब ना भेलौ बियाह नहीं तऽ कहै छलै लड़की के भाई जे छै से कहै छलै बौना लड़का से नहीं करबै से बात कहै छलै आ तू हमरा तखन से जे है से नतीजा पर नतीजा करने जाइ छै आँय रौ भला के दुनिया नहीं छै बात करै छै हाय कक्का एगो बात हमर सुनथिन लड़की बौकी छलै तऽ ई पहिले जे निकलिए बात बोल देथिन रह तऽ ई बेचारा के भरोसा भऽ जैते रह कि हाँ लड़की बौकी है अकरा जे एक अचानक शॉट लगतै तऽ कोई भी इंसान बौखला जेतै ना फिर भी एना में काका, हार्ट अटैक बैसा। आबि जेतै तऽ मरि जेतै ना सबटा बात कहै छियै अब तू यहाँ कह जब कनिया हमरा से बाजबे भुकबे नहीं करतै तऽ केना में केना रेल चलतै आय पटरी पर केना चलतै अरे रेल किया नहीं चलते आँय आवाजे न गुम छै हाँ। आँय बाद बाकी तऽ सब कुछ ठीके छै आँय टीवी में जे फिल्म देखै छी आ स्पीकर जे खराब भऽ जाइ छै तऽ पिक्चर देखाइ छै ने रौ से तऽ देखाइ छै तऽ तेनाहिए ओकर आवाज गुम छै बाद बाकी सब कुछ तऽ फोटो तऽ सामने छौ ए, सही बात सही बात एकदम सही आ, खाली बजबे नहीं ना करता है बाद बाकी सूरत कते सुंदर छै एकदम मूर्ति जी का लगे छै लक्ष्मी चोरा पटी वाली तऽ बौकी के अहाँ अपना घर में रख लेबै अरे कोई बात नहीं हम सब ओकरे भाषा सीख जेबै तैयो अरे एमे कोन बात तैयो तैयो एहिमे लेकिन लागल छै। लेकिन आब की ई लिखल? बच्चा देतै? बच्चा किया नहि देतै? बच्चा तऽ खच सीन देतै आ उ बच्चा जे है से बोलतो, बाऊ बाऊ कहतो। बोलै छथिन। मतलब ओकर बच्चा हेतै से बाऊ बाऊ कहतै? एकदम। ये बजतो। बौआ, कनिया खाली बौकी है आ कनिया के धिया पुता किया नहीं होतै? कनिया के धिया पुता जे होतै तऽ अहाँके पापा पापा कहबे करतै। ए कनिया, बात ई एना छै, अगर जे हम सच सबटा बात पहिलैये जे बता दियै तऽ बियाह हेतै, रिश्ता हेतै? से तऽ आँय? होतै। ऊपर जे है से परमेश्वर आ नीचा पंच सब सुनि रहल छै। हाँ, सही बुझलियै बात- कि नहि? सही बात छै। ताहि दुआरे जे छै से अगुआ की करै छै, एगो बात दबाइए के रखै छै। दबाइए के रखै छै। नहि तऽ 75 गो आब निकलि जेतै, बियाहे नहि होतै ककरो। एकदम सही बात। लेकिन धोखेबाज के का हो, तू धोखेबाज हो। यौ चुनेला। हमरा साथे गद्दारी तुमने किया है काका। के हाल हुआ गैर खटखटतल जाइ छलो, बियाह होइ नहि छलो, करा देलियो तऽ जे है से कहै छै बोलू का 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 ना ना फंसा देला नहि। तैयो काका, तैयो तैयो आय, तऽ तैयो कथी करै छै रे? सच बाजि के अगर चाहतै कोइ बियाह करा दिए तऽ एहि दुनिया में ककरो नहि बियाह हेतै। बात सही छै, एकदम सही कहै छथिन। हाय कनिया, अहाँ कथी दही में सही लगबै छी? आय याद करू अहाँ जे है से 1999 वाला गप। 99 वाला गप? 99 वाला गप? हाँ, 1999 वाला गप। 1999 जे में एगो बियाह भेल छलै जे अपना घर वाला के जे है से लोरही से ठुरि के आ तब भागल रहे। के? के ई तोहर भौजी। हमर भौजाई? हाँ। मतलब एगो से के लोरी लऽ के थकुच के चलि एलै? हाँ रे। आ तब दोसरा बेर में हमरा भैया साथे बियाह होइ है? हाँ। मरबै, हम तऽ कहै छलियै हमर भौजी सती सावित्री है। आँय, आ ई तऽ अपने है कन खेलल खेला। ये बौआ, की कहै छी, जब हमरा पीत लहरै है ना, गुस्सा जब आबै है तऽ हम केकरो ने गुदानै छी, तहिया में भए रहै। आँय। आ बात रहलै ई हैं तोहर ई पड़ोसिया भौजी बम्मापुर वाली के। अहाँ। हैं राइतो में ओकरा जे है घर वाला थोड़ने रहै। है केहन बात बजै छथिन? सबके सामने बेइज्जती किया करै छथिन? हल्ला हमहूँ सुनने रहियै, हमहूँ। हाँ, सुनने रहियै। हल्ला हमहूँ। अब बताओ हैं? रे जे नसीब में लिखल रहै छै वएह होइ छै। नसीब नसीब के बात छै। आ तोरा नसीब में लिखल रहो वएह बौकी तऽ की करबही तू? हैं ओकरो नसीब में लिखल छलै भंटा घर वाला तऽ भेलै ने। जे भगवान चाहै छै वएह होइ छै। सही बात कहै छथुन काका। एहिमे ना नुकुर केला से कोनो फायदा नहि आ घिनौला से कोनो फायदा नहि। अरे जे एक बेर होय के छलै, जकरा मांग में अहाँ सिंदूर भरलियै ओकरे साथे आब जिंदगी भर रहऽ पड़त। कहावत में नहीं छै भेल बियाह मोर करबै की आ धिया छोड़ के लेबै की? सही बात। आब एकरा जरे शादी बियाह भऽ गेल, अहाँके जिंदगी भर एकरे साथे रहऽ पड़त। जब जब किस्मते में घसल छलै रोड़ा हाँ। तऽ कतऽ से मिलते बाप के हलुआ ब्रेड पकौड़ा? खेला करा कहीं। कनिया, की लड़का तोरा पसंद छ ने? हैं? अच्छा, बिट्ठू खाली काटि लै छ। कोई बात नहीं बौआ, बिट्ठू से ओकरा एलर्जी छै, बिट्ठू नहीं काटी अहाँ। ये बौआ। से बात छै। हाँ। बिट्ठू नहीं काटल करे, बिट्ठू नहीं। कोना बात रहत इशारा से कहबै। कनिया ठीक छै ना? हाँ, ठीक छै ना? और सब कुछ? हाँ, बड़ नीक छै। लऽ जाओ। बड़ नीक छै। चलू तऽ है। रे अथी कोरा में उठा लियो कनिया, उठा लियो, उठा लियो। माय के जे है से सुख मिल जेतै, किया तऽ माय छै हमरा नहि। बहू किया कोरा में उठा के माय के सुख देत? आँय? आ जाओ। चल, चल, जाओ। चल, जाओ। चल, जाओ। चल, चल। दुल्हन धीरे धीरे चलियो ससुर गलिया, दुल्हन धीरे धीरे चलियो ससुर गलिया, दुल्हन धीरे धीरे चलियो ससुर गलिया, दुल्हन श्या संगे बजियो मधुर बोलिया।